की करबै, एक तऽ गरीब घरमे केहन घरमे बियाह कए देलकै, कहिए देलकै, आ धान काटै लए हमरा पठेलकै रौदमे, एहि बरसातमे असगरे धान काटै लए। ताहिमे जनमे अपन खेत तऽ नहिए छै, लोकके खेतमे जनमे धान काटै लए पठेलकै। काटि दै छै, एतै गिरहत तऽ की कहतै, एखन तक काटलो नहि भेल, एक तऽ अपने हमरा रौद लागै छै। गिरहतो ने आबै छै। ओकरा रामचंद्रा भनसिया के कहने रहियै जौन मे आबै लए धान काटै लए, गेल छै कि नहि गेल छै थाहे ने पाबै छै। तऽ मुल्कक जरगर जन बड़ी लालते से एकटा कनिया छै, वएह ने छियै रह लग जाके देखऽ पड़त। लगैत छै ओहिना हमरा। कनिया, की करै छह? धान काटै छी। बाप रे, तब हेतै धान ये काटबह तऽ? आब कहने रहे धान काटै लए चलते, नहि काटबै? एहन लाल टेस शरीर यऽ ई छै रौदमे धान काटे वाला। चलू चलू, शहरमे चलू, बैठब आराम करब। आओर एतै तऽ कहतै कि धान काटलो ने भेलै, तऽ धान काटि दै छियै ने सब जगह। धान काटिए के की करबह? तोरा तऽ ओहिठिना भेट जेतह धान बनि। तऽ चलब। हम एल छै बनि खातिर कि बैठै लए एल छै? हे बाप पुत, जन सब काटै छै, एक बोझ आध बोझ हेतै, 2-4 बोझ महीना दए देबै धान हमर, आ जुत रहतै लोकके। या आब एक जा। पाइ लगा देती तब जेतै। पाइ नहि लगबै, रौद रौद कपार पर चढ़ल छै, आ पाइ लगेबै? कारी कारी भए गेलै कनि पिरसियामे। या यौ, एहि गाछ तर यौ। कह हम कहलियै लाभरे झिबरे काटतै, एलै ओना सँ खाना पीना रहत जरगर नैहरामे, उधेस नहि चलि गेलै। की दिन खसा देलकै रे तोरी वाला। जा भाइ हम एतऽ बसू ने, एनो कते दूरा छै बाप, एतऽ छाहरि नहि छै? छाहरि तऽ सौखे छाहरि छै, आ राहरि तरमे जे छाहरि रहतै से एहिठिना रहतै? ए तऽ हम कहलियै, अहाँ कहलियै छाहरिमे चलू, बैठो छाहरिमे, तऽ आब कहै राहरि तरमे चलू। एहिठिना फुटुक झरा छाहरि छै, आ राहरि तरमे देखियौ तऽ कते सोलिड छाहरि छै। फेर ओ जनसम की सोचतै, ओना कतऽ गेलै? ताहि दुआरे तऽ एहिठिना बजबे ने करबै, कुछो आड़मे जाकऽ कोनो बात करबै। यौ, एहिठिना ओतै जेबै? हँ, एहिठिना यौ। 10 सेर धान यौ नहि की ओने ओते नहि ताकै छियै अहाँ। 10 सेर 8 मन, 1 मन 1.5 मन के नहि गिनै छियै। भरि दिना काटबै धान तऽ 10 सेर धान हेतै, 1 मन महीना दए देबै। ओतै कहै छलियै बैसै लए, तऽ अहाँ कहलियै चलू राहरिके गाछी तरमे। एतऽ आबि कऽ की कहलियै, एतऽ तऽ छाहरिओ छै, कोन कथी कहै छियै तऽ? कहैके मतलब हमर ओ नहि छै, बुझलियै? कथी कहै छियै तऽ? हम कोनो खराब गप नहि कहै छियै। अहाँके देखै छियै लव धब छलियै, आ ओ रामचन्द्रा पठा देलक एहि रौदमे तऽ धान की काटै करबै? लए। गरीब छै तऽ धान काटऽ नहि एबै तऽ कथी करबै? घरमे बैठल रहबै? मानदान करैए रामचन्द्रा की केना की? करै छै कि आब करतै? ओ नहि करतै तऽ आब के करतै? ताहि दुआरे एलियै अहाँके खेतमे, एलियै धान काटै लए। कहलियै घरमे बैसल की करबै, जाइ छियै जन सब सङ्ग धान काटबै। तऽ ओ 5 सेर धान 10 सेर कमा कऽ लए जेबै तऽ ओहिसँ दिन गुजर चलि जेतै। ओहो नहि करबै तऽ घरमे बैस कऽ करबै की? ए, ई रामचन्द्रा इएह सिगड़ी देलक हँ, इएह ओना बियाहमे कथी देने करै रहै। छै? हाथ नीचा राखू ने। अहाँके गिरहत छै, गिरहत जकाँ लक्षण नहि यऽ, वएह खातिर तऽ बोला कऽ अनलियै। धान ओहिना 5 सेरके बदलामे या 15 सेर देब, आ 15 सेरके बदलामे 6 पसेरी देब। कहू तऽ, एकटा बात सोचलियै, ओते जन छै छोड़ि कऽ जे हमरा जे एतऽ लए के एलियै, तऽ ओ सब की सोचैत हेतै, कतऽ लए गेलै? कहू तऽ। हम कतहु लए जेबै, ओ जन सब हमरा जेबीके छियै, एको दिन कुछो बजा सकतै? नहि बजतै। बजतै की? ताहि दुआरे एतऽ लए के एलियै। बाते नहि अहाँ बुझै छियै। हम एहन प्यारसँ कहै छियै, ओ छोड़ा रामचन्द्रा जते अहाँके नहि मानदान करत ओते हम करब, कोनो चीज नहि कमी हुअ देब। धान देखै छियै, ई सबटा किताब अपने यहाँ बनि करबै एक बोझ, लेकिन 5 बोझ ओहिना दए देबै तऽ देबै, तऽ ओहिना दए देबै। एक रति मेल मिलाप आओर कोन यहाँ घुसिके बैठू। ओना आब कतऽ घुसकबै? गिरहत छै, गिरहत जकाँ रहू ने। ओना कथी लए हाथ देना फुरै छै सबके? यौ ना हेतै। ओना ओ कतऽ कतऽ जेबै? आब एतऽ एलियै, ओतऽ से एते दूर एलियै, आब एतऽ बैसलियै तऽ नहि भेलै? एक रति औढ़मे एक रति नीक बेजाय गप कए लेबै आ भए गेलै। तऽ कथी करबै? एहिठिना लगल छै कोनो देखतै चीज? तऽ की कहतै से कहू तऽ। ताकबे ने करतै ये, देखतै। आ जन समझू ओतऽ छै से। हैया देखै छियै, हर हर घाम छूटै छै, ओहिठिना बेचनो भैया बैठल छै, एको रति देखियौ तऽ छै कतौ? कारी खटखट लगै छै धान काटैत काटैत। वएह काम करै लए जेतै? वएह खातिर हमरा एतऽ एलियै छाहरिमे जिरबै लए। यहाँके रामचन्द्र पठा धान काटै लए। हँसुआ लए कऽ आयब खेत। आ छाड़िमे बैसल रहब। एक मुट्ठी काटि लायब आ हमर पेड़ा ताकब, हम दानाक सेना चलि अयबै, चलि अयबै, गप सप जे फेर नीक बेजाय हमरो मानदान नहि करबै तब हम कथी लए अहाँके लाबब एहिठाम। हमरा किछु तऽ लागै छै एकरामे कुछो छै बात। ठीके छै, चलू। लिअ थामैया ना माथा, ओहिमे कोन बात छै। जन सब नहि ने ए ओना छै, नहि कोनो बात। कथी कहै छै से कहू। ले ओहि दुआरे एतऽ आनलियै। एतऽ नहि लाबबै तऽ ओने जन सब देखै कहतै एकरा लए गेलै लड़का कनिआँके, पुरना सब कहतै हमरा छोड़ि देलक, एक रति मान पान बुझै नहि छियै। सब ने चाहै छै लबगर लबगर कनिआँ आबै, एक रति बसै बजै, नहि कोनो बात अखनी कोइ ना छै। लिअ चल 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 चल, भए गेल।